बाबू बाबू बौआ बौआ हाँ बाबू कनी गंगा जल हाँ गंगा जल दै छियै एनी सुन त एनी आमा की बात है ये हमरा त बुझ पड़े बुढ़वा नहीं मरे वाला ये 15 दिन से घर धनी है आ ये आइए हमरा कर रहल ये तोरा की बुझा रहल हवा हैं कि अखने हमर बाबू प्राण छोड़ देतै हम्म? 15 दिन से घर धनी है मरे के रहते त मर गेल रहते सुन न कहै छी ये कहले के बौआ जे छोटू छै ना तकरा से हम 1 किलो मुर्गा मंगा लेलियै त कथी कहै छी हम जाइ छी बाप रे बाप के तू मुर्गा कथी ले मंगा लेली गे आय तू त जानै छी कि बाबू के अंतिम स्थिति चलि रहलै है हाँ। तू मुर्गा खेबी त ई सटका तो बात अंतिम स्थिति चल रहल त हम की करिए ए बुढ़वा के चलते हम अपनो मुँह साधि लू आँय एक तऽ भरि सावन छलै भरि सावन जे हम नहि खा पइलियै सावन उतरलै तऽ बीमार छलियै ताहि दुआरे नहि खा पइलियै अब नहि जाने बुढ़वा के कुछ भऽ गेल अगर मरि जेतै तऽ छुटकी ने भऽ जेतै तऽ 13 दिन तक हम के साथ में रहबै आँय उ सब नहि बुझै छियै मुर्गा जाइ छी हम बना भी लेली हँसी बाप रे बाप वो हमरा घर में रह देबे कि नहीं रह देबे आँय? एकटा हमर बाबू नहीं मोहिया दुनिया से जा रहल है ये सुनो ना हम अहें के दुआर कहै छी अगर जे बाबूजी कहीं मरि जाए तऽ 13 दिन तक छुतका भऽ जेतै ना बाप रे बाप या तू तो जाने छी कि हमर बाबू के अंतिम स्थिति है या मरे वाला है आ तू मुर्गा बना के खा के सोच रहली है अहाँ नहीं समझै छियै बात के अहाँ बड़ बेटा छी आइ तऽ अहें लेबै आँय उतरी तऽ अहें लेबै से अहाँ समझू अहें लेबै ने ये तो के लेते हम ही न लेबै ई हम अहें ला सोचै छी देखियौ हमरा कहैके मतलब ई छै कि अगर जे बुढ़वा मरि जेतै तऽ ओहिमे 4 दिन तक तऽ अहाँके उपास रहऽ पड़तै आ तकर बाद अनोना खाइ पड़त अहाँ बुझियौ तऽ अहाँ कतेक कमजोर भऽ जेबै आँय तू आदमी छै कि घनचक्कर छै एना कहीं में कब केलकै हन आँय हमर बाबू बीमार घर में पड़ल है मरे वाला है या तू तेना मेकअप टेकअप कऽ ले जेना बुझाइ पार्टी में तू बुढ़वा जा रहल मरऽ वाला है छै तऽ हम कथी करियै फिर अहाँ पूरा हम फकीर नहि बनि जाउ की फकीर में ई तो समय ओकर मेकअप करे जाए नहि नहि करियै मेकअप हिनका साथ साथ हमहूँ मरि जाउ अहाँके हे कोई के मन 15 दिन से एकरा पीछा में लागल छी बाबू के छोड़ो ई बात आ सब तोरा छोड़ो। कोन को बुझाई है की है कहाँ है से अहाँ की कहै चाहै छियै बना दै छी आ जखन ओकर सुगंध निकलत ना खुशबू जबै छै तऽ तऽ अपने खायके मन कऽ देत तऽ जाइए बनाइए तोरा जे जे मन होइ छै से खो जाके पेट में कस ग जा के दैया के दैया देह में काबू रहतौ तब ने कनबो करबिही आँय? ए। हमरे बुड़बक समझैत रहै छै तब बाप के एहन स्थिति रहतै तऽ हमरा मुर्गा घोटात गे आँय ये मुर्गा मछली आ खस्सी जखने गम गम कर लगै छै ने तखने सट सट अंदर जाय लगै छै आ घोटत तऽ किया नहि ओहो सबमे घोटाय के लिए सोचऽ पड़ै छै आदमी के। जोना भरि थरिया खैया तू लेकिन हम जे बाबू के छोड़े कतौ नहीं जेबौ नहि हम बना दै छी चुपचाप खा लेबै लोग कोनो थोड़ी ना जनतै बुझली कोई नहीं जनतै जो ना जो ना तू खाओ कारखाना के छै खाली खाए पिए के चलते तू अथी कहैत रहै छै जा अरे बौआ तू अहाँ बैठल ए बाबा हमर सासुर जी बाबूजी यौ बाबूजी कना छोड़ के चलि गेलियै यौ बाबूजी है है नेमान अखनी कहाँ हमर बाबू मरलै हन देखै नहि छियै जिंदे है साँस चलि रहलै हन जिंदे है कन हाँ अरे हमरा कहाँ पता चले अहाँके तऽ बहिने हमरा कहै लागलै दौड़ल बुझिया ओकरा तऽ से इहो हमर नहि बाबूजी पता। मरि गेलै कन जाके देख लियौ जिंदे है नहीं देखै छथिन बाप रे तऽ भैया हम जितना जिंदगी हम अपना बाबूजी के मुँह देख रहै छी बाबूजी बाबूजी हिनका ला हम कुछ आनलिए हन हाँ, देखा दै छी के के हाँ हम के हम आनलिए हन बौआ के छथिन नेमहान छथुन चौरा पट्टी वाला चौरा पट्टी वाला देखियौ हमरो बिसरि गेलै खाउ खुश रहू देखियौ बाबूजी अहाँ ला हम सेब आनलिए हाँ, लिउ खाउ ला खाउ खाउ नहीं लाल लाल जब तक जिंदा रहिए भेंटो करे ला नहीं एला मरलाके बाद हमरा सेब खुबै छै हम नहि किछु खायब हमर काल खा लो तो ना एके गो खा नहि लो नहि देह में हुब्बा हो हमरा ओहिसँ स्वर्ग नहि मिल जायत हमर मिराज खड़ा अछि बौआ। हाँ। बौआ ढोरा। हाँ। हमरा कनि 2 चम्मच गंगा जल पिया दे। हाँ। पिया दे बौआ। गंगा जल दे। देखियौ भैया, सेबो नहि खाए है अरे बाबूजी। पेट नहीं खाए है नेमहान। अरे खाली बौआ। गंगा जल पिया रहलियै हन। पैर सुन भेल जाइ छौ रे बौआ, पैरा मे पड़ल नहि बुझल। तऽ बाबूजी, सेब नहि खेथिन तऽ ई चुकुन्दर लो ने, चकुन्दर। अरे हम नहि किछु खाय जब खून तक- बनतै खून। अरे बौआ, घोटा अरे बौआ। कुछो नहि घोटा। बाबूजी, बाबूजी यौ, सुनू ने। की कहै छी नेमहान? यौ, बाबूजी के एते सीरियस है का, अहाँके कनिया कहाँ गेल? अहाँके कनिया नहि देखाई दे है तऽ। की कहै छियै नेमानामा? की भेल? यो केहन मौगी कपार में सटलै, हमर बाबू के अंतिम स्थिति है। हाँ, प्राण छूटते तब प्राण छूटते। घर में वो खाना बना रहा है। अहाँ सीरियस हालत है कन बाबूजी के, आ तब अहाँके कनिया गेल चूल्हा पजारै लए। अयो, अहाँके घर में तऽ और 4 दिन से पहले से एकदम चूल्हा बंद रहते। की कहै छी, बात सुने समझेबै, मना केलियै कि चूल्हा नहीं पजार तैयो जा। धीरज बानू, धीरज बानू। आ हम जखने आबै छी, अहाँ बाबू के ध्यान दे, आबै छी हम। भौजी, भौजी रे, ये भौजी। हाँ नेमान, बैठू बैठू बैठू। हाँ, कहू ने। अतऽ नेमान। ससुर जी के हालत खराब है, मरे वाला है बेचारा, आ तब अहाँ चूल्हा पजारि देलियै आँय? अहाँके एको रत्ती नीक लागै है कन? देखी तऽ के दैया, बुढ़बा 15 दिन से घर धनी तऽ की करी नेहमान? बाबूजी के चलते हमहूँ अपन साइड लू आय। अरे, 15 दिन से ओनाहिते बेर धेने तैसे की आय? अखन तऽ है ना मरे वाला। देखियौ। आइए अहाँके पता है, ककरो घर में मरे वाला रहे, दुश्मनो सब देखे है तऽ पानि नहि घोटाए है ओकरा। नेहमा। अहाँके घर में केना के अहाँ चूल्हा पजारि अहाँ देलियै? बात नहीं समझबै। अरे, जे यले तकरा तऽ जाहे के है, केकरा नहीं जाए के है? से तऽ जाइए के है ना आँय? आइ देखियौ, अहाँ घर वाला के कते बेकल है बेचारा। ओ खैर छोड़ू ना नेहमान, ई तऽ अपन घरक बात छै ने। पता या, आइ मुर्गा मंगलियै या, 1 किलो मुर्गा मंगलियै। अहाँ ठीक करै जे आ गेली, मुर्गा भात जल्दी जल्दी खा लेबै बुढ़बा। केहन बात कहै छी ये भौजी, केहन बात कहै छी अहाँ आँय? अतऽ ससुर जी के प्राण छूटे वाला है कन, अहाँ तऽ मुर्गा भात खेबै? तै ने मुर्गा आँय? ले लिए या, तै ने मुर्गा ले लिए जब मुर्गा के कुछ गे भगली। कथी? गे, अखनो कनि मुँह देखली न हमरा बाबू के गे। सुनो ना, अहाँ गंगा जल मुंह में दैत रहि जाओ, बुझली? आ कहीं ना कहीं 1 घंटा के बचा के रखू, 1 घंटा तक बचा के रखू। आ हम खा के अबै छी तब अहाँ खा लेब, आ तकर बाद देह में ताकत रहतै तब ने बाप रे करतै। बाप, ये अरे केहन भौजी। दर्दी बेदर्दी चाकू। जितना जिंदगी बाबूजी के मुंह देख लेबै से नहीं हैत आँय? मेहमान, हम आ तऽ सब मरल में अहाँ जेबै झूठे के काने हम तऽ सब दिन मुंह देखै छी, अभी तऽ हम उठि गेलै बुढ़वा लग से। अहें कहू मेहमान, 500 के जब मुर्गा ले ले तऽ की ओकरा हम फेंक दिए? जाओ, अहाँ के के समझा। अपने खैया। देखियौ। अपने खैया। बाप रे बाप, की कहै छी ने बाप, हमरा ई चलू घर में भौजी, नहीं चलू। रह। पानी तऽ रुकू ना। रात भर में। चलू ना भौजी, चलू। जितना जिंदगी बाबूजी के मुंह देख लियो नहीं। ई मेहमान, अहाँ जान हमर भात जा जा, हम अबै छी। बाप रे बा, अहाँ के भात बाप की भेलै यौ? या बाबू, हा बाबू। बाबू, हम 1 मिनट हिनका छोड़ि कऽ गेलियै या चट दही पर निकलि गेलै ये। बाबूजी। के तू घर में की करै छ घुसिया के गे? के बाबू के प्राण छूटि गेलै गे। अब तऽ छुटका भऽ गेलै। ये सुनू ना, ई मुर्गा लाल छै तकरा की करबै? के बाप रे, गे हमर बाबू मरलै तैला तू कनै नहि छै, आ मुर्गा के तोरा चिंता धेने हो जे केना खेबै। बाप रे, ए गे, चल ना जल्दी, देखी ना हमरा बाबू के गे, जीता जिंदगी की करै छै। यौ बाबूजी, यौ। यौ बाबूजी, यौ। ये कौन कहनमा बाबू के प्राण आ छूटिए गेलै। आहा, हा बाबू, हंसो ना। हम कला जब कने ये बाबूजी, ये बाबूजी। यौ ससुर जी, यौ। ये बाबूजी, ये ये बाबूजी, ये बाबूजी। ताले हम जल्दी जल्दी खा लै छी मांस भात, कहीं लोग सब जुट जाता, फिर हम इहो नहीं खा पाए। ताले दुनू कनै छै ताले ताले हम खा लै छी। पहिले भात निकालै छी। हाँ, मुर्गा या भात हम जल्दी जल्दी ताले खा लै छी। साला साहब, साला साहब, ये ने अहाँके बहू ओतऽ बैसल छलै, कहाँ गेलै? ये एते पर तऽ छलै बैसल यौ। करैत कलिया मन बेकल भऽ जाइए। के जाइए के अबैए पता नहीं लगैए कहाँ पर होते। लेकिन हमरा तऽ पता करे के है ना। साला साहब, अहाँ देखने अइयो ने कतऽ गेल, कनि खोजने आउ ना। भौजी के बजाउ, ओतऽ बैसतै। देख रहे हो बेटी, हमरा सरवन बाबू के नहीं छोड़ो। बाबू बाप रे बाप, ये बाप हमर मरल पड़ल है या तू घर में झप झप खा रहल है। कोन खानदान के छे तू गे? बाप रे बाप, लोल के दाग देबो, दाग देबो लोल के। अरे मैं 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 जब बाप- तू आटा टीना कर फुटा दीपक कर सुन लोल के दाग देले। दाग बाऊ नहीं लोल। गे मैं हां बकरी नहीं जब तुम चलत रहियो तक बंद के ना होत। टटीबा कर फुटा का के, बाप रे बाप रे। मला के हम तू खानदान के छा गए आय कर फुटा टटीबा सारा लोग का के टुनकी वाला। अखिल नहीं हो तोरा, जब बाबू मार पड़ा तू धाई धाई खा रहल है। हां त की करी, हम मुर्गा के फेंक दू? गे सोना सन के बाबू हमर मर गेलै। मरि गेलै बड़का तू। अहाँ तऽ बैसल रहू। यौ साला साहब, की भेल रे बा? ओतऽ दुनू प्राणी बैस के मीटिंग कऽ लिअ। ओतऽ अंतिम संस्कार बाबूजी के करबै तै के विचारू ना, चलू ना ओतऽ। वएह तऽ एकरा समझाबै लए आयल छलियै, बुझलियै? बाबूजी के चलू, चल ना के अंतिम संस्कार कऽ दे। बाबू सारा ए बाबू, ए बाबू। बाबूजी यौ, के जेतै जब तक हमरा ई सब संगे? कऽ नहीं है तब तक कनि जाइ छै गिलास पानी पीने लागै छै। देह में होश रहतै तब ना बम फाड़ि कऽ करबै। सूखल पानि पियब तऽ एना में देह में काबू नहीं होतै। कनि दू कप भात खाइए लै छी। कोई देख नहीं लिया। गे दैया, गे दैया, गे भरल तसला मुर्गा के हम की करबै गे? अरे तुरके। स्या आबै है तऽ बहू भागे आ बहू आबै है तऽ स्या भागे। ई की हो रहल है घर में? हाँ? ये अहाँके स्या कहाँ गया? हम की जाने गेलिए कहाँ गेलै कहाँ नहीं। हम तो वहीं पर छियै, वहीं पर छियै यौ। ओ बाबूजी, सुनू, आते रहबै बाबूजी जी लग, हम कनि देखने आबै छी कहाँ गया। जाओ ना, देखियो ना कहाँ चलि गेलै। गे दैया, गे दैया। यो यो साला साहब, ई देख। बाबू सारा बात। यो साला साहब, अहाँके एको रत्ती विचार होइया ला शरम होइया? हैं, अंगना में मरल मुर्दा पड़ल है कन, ओतऽ बाप अहाँके मरल है कन, ओतऽ अहाँ केना घोटा है ओन यौ? नेमान, सबके जाके है दुनिया से। अहूँ के बाबू जात हमरा बाबू गेलै है, आने कह हमरो यहाँ के जाके है। ई देख, दू थारी भात खा लेलका तब यहाँ के नहीं कर। खेबै नहीं तऽ काबू केना होतै? हाँ, एते अहाँके पेट पहाड़ है कन अ तऽ बाप मरल है कन ओकर कटिहारी जायके है कन जरबै के संस्कार करे के आ तकर बाद अहाँ खाय लगलियै बैठल बैठल 13 दिन रहे पड़ते अरबे अरबाइन खाए पड़ते चलू ताहि दुआरे कहलियै चलू उठू। झपझप खा लै छी चलू उठू अंगना में सब आबि गेलै चलू बाबू ये कहाँ चल जाइ छै बाबू के छोड़ के यौ पानी पिए के चली बाबूजी कहलियै बाबूजी कहते हैं श्याम तो हमरा कहने के की जरूरी है एलू से तखन से एको गिलास पानिओ नहीं कोई पूछलक जाइ छी अपने से हम अपने निकालि के खा लेब बाबूजी कथी कहै छियै नमहनमा कतऽ गेल की जाने गेलियै ओ अबै छै तऽ अहाँ गायब हो जाइ छै अहाँ अबै छै तऽ ओ गायब हो जाइ छै आ देखियौ ने कनबे करबै भरि दिन तन देखने आबियो देखने आबियो कतऽ गेलै नमहनमा गीता गीता नेमान केना घोटाई अहाँ के देखी तऽ वहाँ पूरा मरल पड़ल है हिनका केना घोटाई छै गट गट घोटाई छै हाँ हमरा केना घोटाइ है जखन श्याम बहु मिल के खेलिए तखन नहि बुझलिए से केना घोटाइ हमरा गीता हैं? लागे तऽ या कते लंछ लगाबै छथिन मेहमान आ हमरा पर में अहाँ पूरा कहै छी मरल केना खबै केना जखन मरल जकर बाप मरल छलै ओ खाइ छलै धाँइ धाँइ मुर्गा भात हैं अहाँ खेलिए मुर्गा भात आ हम खेलिए तऽ कोनो बेजा भऽ गेलै बाबू बाबू अकेले कते करिए दू चारि आदमी रहे है तऽ संग स्वर में कनी कान खींच लै छी अकेले अबू लगैया अकेले अबू लगैया देखियो हमर बहनोइयो कतऽ गेलै आ बाप तऽ घरे में घुसिया लै बाप रे बाप ये तो बाबू जे मारल पड़ल यहाँ सब झप झप दुनू खा रहलियै घर में घुसिया के ऐ हाँ हम खाइ छलियै ई कैसे साल खाइ छलियै अहाँ के कहलियै हुनका बजा के लेबै तऽ तू आके खाय लगलही ऐ तऽ खाइ छलियै तऽ की करतै हम एक तऽ हमरा अकेले नहि कोने में मन नहीं लगै छै अब उ लागल हन तऽ भागल भागल एलियै कहाँ कटला उठि के चलि एलियै बाबू के अकेले छोड़ि के आँय तऽ अकेले हमरा कोना मन लगै है आँय जखन अहाँ कहलियै तऽ हम कुछ कहलहुँ अहाँके आँय? अरे मानो नहीं बड बड गलत आदत ये बाबूजी मरल अहाँ खाए लगलिए कनिको हम बुझलिए हाँ हम खाए लगलियै अहाँ नहि खेलियै आँय अहाँके संयो खेलक अहूँ खेलू एको बेर हम पूछलियै कथी पूछू? एको पूछलियै हमरा बाबू के जे भौजी खाना दिया किया हम पूछे लए जायब किया अपनो घर में पूछ के खाओ ई गाँव घर में लोग सब एतै या झिल मझिल जाय वाला सब तऽ की कहत हम्म? की की तऽ खाय कहत? लागल है अच्छा केना अहाँ खेलियै तऽ अहाँ हम के खाई त देखले कते मेहमान खाए लगल अहाँ केला खाए लगलिए ये रे हमरा तऽ 13 दिन न रहे के है अरबे अरबाइन खा के 13 दिन आ हमर ससुर है तऽ हम नहि रहबै एहि गाँव में अहाँ सब के अहाँ अहाँ के 13 माइक दिन केना खैतियै अहाँ अपने मन किया करे लगलियै तब मांग के तखन से एलू तखन से एको गिलास पानिओ कोई पुछलू अहाँ के 13 दिन रहे के है आ मेहमान अहाँ आलिए आ खाए लगलिए आ हम जते मेहनत से मसाला उसाला पीसला मंगलिए आ हम खैबे नहीं कलिए अच्छा उनटे चोर कतवाल के डांटे अहें तऽ पहिले गुबुर गुबुर खाइ छलियै का हमरा भैया कहलक नहि तऽ मरनी हरनी में पूछै है जे खाना खेबै ने वहाँ चोरा छुपा के लोग खाइए जेना ई खेलकै वाह। खा लेलियै। अहाँ चोरा छुपा के खाओ हमहूँ तऽ चोराइए छुपा के ये खाइ छी। चुप हल्ला गुला बंद करू कथी हल्ला गुल्ला बंद करू बस करू ना मेहमान खाइला झगड़ा करै छी बाबू कर खाइला देत कऽ देलक पड़ल छै। खाना। आगा बात के बढ़ाओ चलू सबसे पहिले आब ई सोचल जाय कि बुढ़वा के दाह संस्कार केना होतै से तऽ सहिए कहै छी, चल, चल। अहाँ जाउ ओहि एहि टोला से लऽ कऽ ओहि टोला के पूरा आदमी के कनि हकार दऽ दियौ जे बाबूजी हमर डेथ कऽ गेलै आ मेहमान अहाँ चलू कनि फोन तन कऽ देबै सबके हम हुआं पर बैसल चल छी चल आओ जल्दी बाबूजी जा के माय के जा बाबू कहाँ बाबूजी चलि गेलै? कहाँ चल गेलै ये माय के माय के देखा के बाबूजी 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 बाबू के लाश कहाँ गेलै गे के माय के माय जमरा जन उठा के लऽ गेलै के दैया के दैया यमराज जेतै सोझे खो खो उठा के लऽ के चलि जेतै बाप रे केना नहि लऽ जाइ छै बाप कहीं लऽ गेलियै। रे तो यहाँ सबके बजाबे लग गेलियै तब एहिमे में देखियौ कतऽ बाबू चलि गेलै रे। कौआ समाज के की हम देखियौ ना, देखियौ ना, रास्ता पेड़ा देखियौ ना। देखै छी, देखै छी। कहाँ चल गेलै? ये सिनी काका, ये सिनी काका, एगो लाश के देखलिए ना? कुत्ता देखलिए बहन जो घींचने चल जाए तीन चार गो चल अहाँके। ये हमर बाबू थेले ये। कुत्ता बा लऽ गेलै हँ जो कहाँ चलिए? कुत्ता लगले। हाँ। बाप रे, ये बाबू का कुत्ता घींच के ल गेलै ये। ये बाबू, ये बाबू। साला साहब। की कहै छी ने मन? बाबूजी के तऽ अंतिम संस्कार नहीं केलिए। वह तऽ हम सोच रहल छियै ने मन कि मुर्गा चावल के जे है चक्कर में बाबू के अंतिम संस्कार नहीं कऽ पेलिए। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।